जाइते ठीक रहै छै। हमरा तऽ कुछो नहि फुराइ छै, मुँह झौसाके आबै लए दे। हम देखै छी जखन फोन आबै छै तखन ई निकलि कऽ चलि जाइ छै घरसँ। ई अपने आपके हीरो समझि लै छै। आइ छोड़बै नहि हम। जखन जेकर फोन आबै छै उड़ि जाइ छै, भरि भरि राति केकर से बोलैत रहै छै, नहि रहै छै। आइ आबै छै तहन आइ सोचै छै, तब ओकरा कहै छै आइ झगड़ा हेतै ने, आइ झगड़े करबै। आइ आबै लए दियौ ओकरा। घर अङ्गनामे एतेक लगल छै आओर ओकर कोनो ठेकाने नहि छै। हमरा तऽ माथा खराब भए जाइ छै। हे भगवान, कथी करबै नहि करबै, किछु नहि फुराइ छै हमरा। आइ एतै तऽ हम बताइ छियै ओकरा। घास भूसा छै अङ्गना घरमे, ओकरा कोनो ठीके नहि छै आबैके। बुद्धि नहि छै ओकरा, एक रत्ती नहि छै बुद्धि पासमे। घरमे एतेक लगल छै, घरमे हम अकेले छी, ओकरा कोनो ठीके नहि छै। जखन मन तखन मोबाइल। आइ ओकर मोबाइले हम फोड़ि देबै। ने रहतै पास, ने बसतै बस। आबे दे आइ, दादा भए गेल छै ई गामके। हे, बुझै छै आइ काल्हिके हमरा बारेमे, अहाँ बारेमे कते गाम घरके आदमी बात करै सुनै छै? की कहू, बहुते अहाँ बारेमे, हमरा बारेमे लोक गप करै छै। हमर मौगियो बुझि गेल छै कि अहाँ बारेमे बहुत ही शंका करै छै। आ एकटा काका छै ने, ओ तऽ हर बखत हमरे पर नजरि गड़ेने रहै छै। की कहू, आब जेबै ने, अखनियो जेबै तऽ ओ घरमे भेटतै रास्तामे तऽ टोकि देतै, रौ दिल मोहना, कतऽ जाइ छै? तुरन्त कहि देतै, ककरासँ बात करै छै? आब की कहू, बड़ा समस्या होइ छै अहाँसँ गप करैमे। अहाँसँ बात नहि करै छी तऽ मोन नहि लागै छै कि गाम घरके लोग बात बुझबे नहि करैत रहै छै। हर वक्त कहत कि ई दिल मोहना छोड़ा गप कर दै छै। एना करबै तऽ केना हेतै? कतहु मिलू ने अपनो आरके तब ने। एना घर पहुँचैवला छियै, बुढ़वा रास्तेमे बैठल छै, हमरा ताकत। तकर बाद हम अहाँके फोन करै छी कि हेतै ने किछु कलाके बादमे, एक दू घण्टाके बादमे। मौगी तऽ हमरा खा जेतै, बुझै छियै? ओ तऽ जते आबैत नहि हेबै तते बार हमरे बारेमे सोचैत हेतै। लेकिन कने कलामे बात करै छी, 2 घण्टाके बादमे हेतै ने। बुढ़वा देखियौ, हमरा सुनि लेबै, देखियौ। मोहना छी रे? हँ काका, हँ, कहू ने। अरे, कतऽ हरदम फोन करैत रहै छी रे? नहि काका, कनि साथी रहै ने, गप कए लेलियै। कहलियै गप कए लै छियै तऽ कनि बातचीत होइ छै ने से। हँ, बुझै छियै रे, तू कते फोन करै छी। जही आइ घर आय तब तोरा पता चलतो आय। झूठो के शंका कर छै काका उ। से तऽ पार्टनर रहै की उ सकरा से गोविंदपुर के तऽ पूरा पार्टनर ओकरा गाँवे फोन। समाज बुझै छौ कि झूठे के शंका करै छै। पहिने घर जाही ने। बूढ़ सूढ़ पहिने तऽ एना तू शंका करबो, दाँत माजन, दाँत माजन, हँ। अच्छा तू ले शंका पहिने करै छै। घर जाही, तकर बाद तोरा पता चलतो। चेक करब, चेक कर दे, ककर नंबर छै। की चेक करबै? हमसब बुझै छियै आब। हम तऽ बुझै छियै जे तू कतऽ फोन करै छी, की करै छी। अपन घर परिवार तऽ तोरा बता जे छै से सम्हरै नहि छौ आ हरदम हेलो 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 करैत रहै छी। की करबै, कह तऽ। की करबी? जाही ने कनि घर तब की करबै से पता तू चलतौ। ही सब तऽ हमर घर बिगाड़ छै, हम बुझै हमही छियै सब ने। रो नीक बात कहबै तऽ हमही सब घर बिगाड़बै रे? जाके पुतोह के जाजी भड़का दै छै हमरा खिलाफ ने, बड़ नीक लागै छै ने। पुतोह कोनो मुरुख छै जे पुतोह के भड़का बुझै देबै? छियै ने हम तोर तोरो तोरे सनक बात पर बिगड़ै छै कोन पुतोह के। कहाँ जुग गेलै? तोरो के ककरो ई जे छै से मोबाइल एते एते लए लै छी ककरो तोरो के। आइ काल्हि जे छै से बुझै छी कि हमरो के बुझै छी आओर कोइ ए बुझै छै कमा रे? के देना छै, कमा के हमरा अरे कीन के देना अरे छै। तू ही कमेलही ने, लेकिन तू तोर के कहै छी हमरो रे टा के बुझै छी। जमाना में नहि रह मोबाइल तऽ की चलेब? अरे आप मोबाइल वाला बातो न अच्छा करबै। ले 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 जो, तू की बेसी तो हमरा से मुँह लगेबी? घर तू जो कनी, तब तोरा था चढ़ा दो ना अभी, हम बुझै छियै तू चढ़ा घरे दे, जाके चाय आइ पीना तऽ अभी, चढ़ेना अभी। आइ तऽ तोरा जे छै लवलगर बाली जे छै ने से बुझै जाही छियै ने पहिले लवलगर बाली लग। जाइ छै, चाहो पी लै छै एक कप। आब मौगियो के सनका दै छै, हमरा मौगी के हमरा खिलाफ हम ने। नहि सनकाबै छियौ बौआ। ले ले, ठीक छै, ले जो। हम यहाँ घर रहबान तऽ चाय ले में नून घोरि के देबो। ले जो जो जो। जाइ छियै भेलै हम ने भेलै जाइ जो तू घर झेल लेबै। ले घर जो। झेल लेबै हम, गप्पो न करी। जमाना निको बात कह लोग के आइ काल्हि, बाप रे बाप। जा, कोन मतलब हम 2 मिनट मात्र गप करै छी अहाँसँ कि हमर घरवाली लगमे चलि एलियै, घर लग चलि एलियै कि कनि कलाके बादमे फोन करै छी। तऽ सुनि जेतै तऽ हमर लव नगर वाली तऽ दिमाग खा जेतै, हमर पागल बना देतै कि फेर तऽ खिट खिट करि देतै। तू तऽ हम 2 मिनट गप करै छी, हेतै ने? लव लू लू लवनगर वाली। यार सुनै छियै? बदर खसुआ ने तन के कर से फोन में बाजै छलै दुइये बाप रे मिनट बाप, हम सुन- जाना नहीं सुनै छै आइ तो तोरा लाठी लए के स्वागत करबो बदर खसुआ ने तन रे, कोन हम- छौरी मोगी जरी बाजै छै आइ यार तू घर जा आइ तऽ बाबू कोइ ओहि पर बचेतै नहि जाय। हमरा, हम बुझै छी आइ तो आब छोड़बे की नहि करू तोरा हम। समस्या तऽ बड़ा छै कथी भेल कथी लए बंद बनाइ छै की भेलै हे भगवान कहै छै यार के कर से बाजैत रहै छै भरि भरि दिन आ फोन में पार्टनर रहे की ओतऽ लालापट्टी वाला रहे की सकरा गोविंदपुर के पार्टनर छल हाँ। मोबाइल सोबाइल बजन खसुआ के हम फोड़ देबै तोरी माँ हर वक्त बिजी रहै छै हमरा तऽ शंखा लगै छै छौरी मौगी से फंसल छै कथी करै छै कुछ नहि फुरै छै हमरा अहाँ तऽ ओहिना बेकार के टेंशन लैत रही अहाँ बेकार में एक तऽ दुबरायल छै और टेंशन लेबै और दुबरा जेबै बजन खसुआ तोर मोबाइल हम चेक करबो ला दे ना मोबाइल मोबाइल देबी का झाँटबो बजन खसुआ ला जल्दी मोबाइल ला हमरा मोबाइल की करबै यार ला ना नंबर चेक करै छी ला एतऽ जल्दी है अहाँ नहि चिन्हबै दे ना मोबाइल ला ना बदल खसुआ तू छौरी से बात करै छी रुकू ना। हमर लग झूठ है। बोलै छी ला मोबाइल ला देबी कि तू देखबी है अहाँ सबके चिन्हबे करते छी अहाँ तऽ बेकार के शौक कर हम दै छी चिन्है छी ला मोबाइल बदल खसुआ नीक मन से मारि देल ए यही दुआरे कहै छी ने लोग के हँसेबै आबै छै ने हँसी लगै छल मोर कोन छौरी मौगी से बाजै छै आइ नंबर चेक करै छी हम ई कथी नाम छै कथी लिखल छै आइ फोन लगै छी खेतै धंधा नहि कोइ बचेतै आइ रुक फोन जाइ छै उठाइ छै कि हम तऽ नहि बाजबै हेलो के ए छोड़ दियौ छोड़ दिने बजर खसुआ ई छौरी छियै के छी के तू लाज नै छौ हमर से आके फोन करै छी आइ तोर झोटकी पकड़ के उखाड़बो आ ई बजर खसुआ के ई फोन I mobile phone ओ बजर खसुआ या बजर खसुआ छौरा छियै साथी बुझै छै 35 छौरी छै बजर खसुआ ई मोबाइल ले तू ई मोबाइल झौरा उठा देबै या बजर खसुआ ई नया मोबाइल रहै बजर खसुआ छौरी मंगै छै बात करै छी कान पकड़ के उठ बैठ कर जल्दी आइ उठ बैठ कर कान पकड़ बस खसुआ मोबाइल लेते मोबाइल जल्दी कान पकड़ के उठ बैठ कर धस दे बदल खसुआ बड भाजै छै छौरी मौगी से बात बदल खसुआ हमर जरे लव करके बियाह करके दोसर से फंसना बदल खसुआ इंसान ही तक जल्दी कान पकड़ के उठ बैठ कर रुक आइ दिन से नहीं बाजबै फोन में रुकू ने लोग की करतै? मोबाइल तू बोकबी नहीं आइ दिन से तू कह दै छियो बात के बुझै नहि छै मोबाइल नहीं बुझै छै 20,000 में- बदल खसुआ बीस 20,000 में हजार किनने रहियै। 20,000 कोन छौरी साथी अहीं ने किनने रहू, अहीं ने किनने रहू, गे। किनने छली रे बदल खसुआ हमरा तू सिखाइ छी बदल खसुआ हमर माथा खराब करि तोरे देलक। बहिन रहो गो बदल खसुआ हमर बहिन के हम नहीं चिन्हबै बदल खसुआ बड़ा झूठ बोलै छै दोसर छौरी मौगी के बुझलियै ने माफ करि देलू कते माफ करबै कते चांस देबै एकरा कतबो कहै छै कहै छै आइ सुधरतै काल्हि सुधरतै ई सुधरै वाला छै दिमाग रहै पास में तब ने सुधरतै एक तऽ माय बाप नहि छै पड़ोसिया छै एकटा ससुर जी खसुआ खाली चाय पी लै छै चलि जाइ छै और समझेतै कथी बेटाके बिगाड़िए के जाइ छै हर दिन से फोन कर दी तब तोरा ई खसुआ मैंने तो घुरै घुरै के मारी हम तो बाप रे। खसुआ नहीं तो सुधार जाय दिन से मुँह तऽ चलबे करै छै बाबू हाथो चलै छै। हमर टांगो चले छै बजर खसुआ तू बड़ एना एना सब कुछ चलेबै तऽ बाबू एके दिन हम चलि जेबै आइ ए दिन से पकड़ नहि मोबाइल करब। माफ कर देल बजर खसुआ आइ दिन से बाज 10 बेर कान पकड़ के उठ बैठ अहीं से बात अहाँ तऽ बजेबे ने करैत रहै छी हमरा तऽ अहाँ तऽ नहि बजै हाँ हाँ नहीं बजै छै बजर खसुआ भरि दिन भोरे उठ के चलि जाइ छै अहाँ तऽ काम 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 करैत रहै छी नहीं अहाँके लव बजबे करके बियाह करके बजर खसुआ राखि दै छै हमरा हेलो जना हम नहि तहन केकरा से बोलै छली अहाँ बजैत रहबै तऽ हम कथी लिखब हेलो हेले हेले एक ताई। दिन बाद नहीं बाटे तो दोसर मौगी लग चल जेतै बदल खसुआ के छोड़बै नहीं पैर मारबै हम बदल खसुआ ने ना 10 लाख पान पकड़ के बैठ कर ओ बाबू उठ कते बैठ उठेबी कर दे तोरा पैठेबी? मोबाइल दै छियौ सुधारि जो दुई दुई हम गनबै कि तू एक भेलै बल पाँच एक ऐ बदल खसुआ तू गनबी कि लाठी लाके अबै एक भेल छै गनै छी तऽ अहाँ ओना हम लाठी गनै कतऽ लाबै लए छियै जाइ बदल छियै खसुआ बान्हि देबौ तोरा हम छोड़बै नहि गन रुक ना गो बागो बैठै छै उठै छै तू सटका कोन तटका छौरी लाठी मौगी से तू बाजै छै छोड़बो नहि तोरा गन एक भेल छै कते होलो एक गो तोर का दुई पहिला गन्ना रहियै से ओ बिसरि गेल छलियै दुई ए चार भेलै बदल खसुआ दुई भेल छै गन चार भेलै गो 2 3 के 5 भेलै। बजर खसुआ गई कहै छियै, बजर खसुआ गई कहै छियै। 4 5 नहि भेलो। हे लोग सब कौन ओकरा समझाबो न, कोई चाकी न हो, कोई चाकी न। बजर खसुआ बोला न ओइ छौड़ी के फोन करके जेकरा जे बात करै छी तेकरा देख बोला। खतुरनी छै। बजर खसुआ नहि तऽ लव करैत खराब बड़ी निकल खतुरनी है। चल बैठ ना, हम गाने छु। 5 भेल छै। गेलो। 6 7 8 9 भए गेलो। 9 तऽ भेल छै बजर खसुआ। भए गेलो। आइ दिन से नहि बात करबी? अहाँ बात करबै तऽ हम नहि करबै ककरो से। बजर खसुआ भरि राति रहि सकै छै, बात नहि करै छै। भरि राति हमरा नींद से फुर्सते नहि छै, हम केना करबै? तोरा तऽ कोन दिन कटि देबौ, देखैत रहियौ। गो बाबू को दोसरो से चक्कर छै, ते हमरा करि देलियै ने। बजर खसुआ तोरे जकाँ दोसर छौड़ी के लग जाइ छियै हम। चल घर माफ करि देलौ, आइ दिन से हम नहि करबी, बुझली? आइ दिन से नहि जेबौ की? नहि करल सच्चे? कर। मारि देलकै गोबर। नमस्ते, अखन अहाँ सब देखलियै एहन तरीका से बिहेव करल जाइ छै घरवाला घरवाली के साथ में, तेहन नहीं होना चाहिए। अगर दोसर छोरी मौगी से फंसे छै एहन भए के कते घर परिवार ई विश्व में बिगड़ल छै। नमस्ते, एना नहीं होना चाहिए। जी अहूँ देखलिए जे हम करलिए ओना नहीं करबै। अगर अपना पत्नी पर भरोसा नहीं करबै तऽ दोसर पर करबै तऽ सही में एना हैत। और प्लस अहाँके घर बिगड़त, अहाँके पत्नी दोसर पर अहाँके मोह माया दिखायत, ताहि दुआरे एना नहि करबै। और अहाँ सबसँ इएह कहैत हम इएह कहब, जरूर अहाँ सब ई वीडियोके देख कऽ कोनो प्रेरणा जरूर अहाँ सबके दिमागमे एतै और देखना होबै तऽ कुछ ने कुछ अहाँ सब जरूर सोचबै। नीक लागल है वीडियो के लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। नमस्ते। नमस्ते।